नमस्कार। दू लाइन हम ई करोनामे जखन लॉकडाउन भेलै तऽ अपन पारम्परिक चीज हम याद दियाबी, ताहि लए हम एखन एलहुँ हँ। अपन मिथिलामे अदौसँ चलैत आयल अछि ई डाउनलॉक जे एखन भेलै से मोदीजी किछु नव नहि केलनि, ई पुरान चीज छै आओर मिथिलामे अदौसँ होइत आयल हँ। जेनाकि कहल जाइत छलै जे एखन गाम बिगड़ल छै, गाम बिगड़ल छै तऽ ओकर अदौसँ पालन होइत एलै। सब गाममे लोक करै छलै, एकर पालन हमरा लोकनि करै छलहुँ हँ। जाहि अवधिमे ककरो घर कोइ नहि जाइत छल, एहि गामसँ ओहि गाम नहि करैत छल कि तऽ गाम बिगड़ल छै तऽ परहेज करैके चाही। ताहि दुआरे सब हमसब मान जेनाकि हैजा, कोदबा, दामस, बड़की मैया, ईसब चीज एहि सबमे 21 दिनका परहेज मानल जाइत छल आ विशेष बरतल जाइत छल। कमसँ कम 21 दिन तऽ होइते छल, निश्चित रूपसँ बेसियो बढ़ि जाइत छल। अपन सब अपन अपन घर साँझमे धूप देखबैत छल आ भोरे भोरे दुआरि धुरखुरमे पानि ढारल जाइत छल। भोरे उठिकऽ सब ढारै छलै। भोजन साजनमे खान पानमे विशेष परहेज चलि रहल छलै, चलैत रहै छलैए। लोकके सबके ध्यान राखल जाइ छलैए। सब ई महिला लोकनि करै छलखिन, विशेष ध्यान रखै छलखिन भोजन साजनके। अखन हमरा लोकनि पारम्परिक नियमके पालन करी आ तखने स्वस्थ रहि सकब, समाजके स्वस्थ राखब। विशेष सब अपने होशियार छी, समझदार छी। आओर ई मोदीजी नहि, ई तऽ हमर मिथिलाके पारम्परिक तरीका छी ई जे 21 दिनका परहेज, आओर तकर पालन हमरा लोकनि नियम पूर्वक करी। जय मिथिला, जय मैथिली।